की कहलू? की? जनो दू चारिटा देखऽ पड़तै। ई घुमै लए टोल पर कतऽ जेबै? हे, कहलू चौक दिसन चलू तऽ ओहि अरे दिना जे दुनू बे समधी करबै, बैठतियै पहिने एक जन बेर। दू चारिटा भाँजि कऽ खेतमे धए देबै, हेयो उपजत तब ने खेबै। से भरि तऽ साल। ओही पर उपजेब छै सब खेला। केना करबै दुनियामे? तऽ मानि लिअ अखन चौको पर जेबै तऽ पाइ चाही ने यौ। हँ, चाही। आ अखन सीजनमे अहाँ नहि काम नहि, केलियै। अहाँके तऽ हमही देबै। कथी देबै? जे खर्चा लगतै चौक पर हमही अरे देबै। बाप रे, से तऽ बुझलियै, लेकिन तऽ ई तऽ साल भरि के खर्चा छै ने हँ यौ। से तऽ छी। चलू तऽ एकरे दुआरि पर देखबै, हेतै दू चारिटा एकरा अंगना मे जरगरे छै जँ। हँ, से तऽ भए छै। जेतै तऽ बहुत बढ़िआँ। हमरा अहाँ टोल मे सब कोइ चिन्हैया, बुझलियै ने? नमस्कार पाती हरदम ए, दै छियै। देखियौ तऽ अहाँ सब दिन से आबै छियै तऽ हँ, से चलतै नहि यौ। से छै। चलि यौ भाउ यौ, नहि छै घर तर लगल यऽ, नहि यऽ। घर जाइ गेल अहाँ? चलू ओने चौके दिस। अहाँ एना हड़बड़ करै छी? हड़बड़ नहि, आब नहि भेटल तऽ छोड़ि दियौ ने, काल्हि कमायब। चौक के टाइम छै अखन, अखन से तऽ दूटा जन चलि जेतै खेत तऽ बहुत बात छै ने यौ। नहि, से खेतो नहि देखने छी हम अहाँके, लगे पास मे देखने रहे ओ। और लेलियै की? लेलियै ना। ए, 8 बढ़िआँ। कट्ठा और बढ़ेलियै। नहि, बढ़िआँ केलियै ओ जे लेलियै ने। ए, रहू ने, धोती नहि झाड़ियौ टोल पर, कहतै एकरा ई बेमारी छै। आदत से मजबूर छियै। ओकरा समेट कऽ जेबी मे कऽ राखू ने कुर्ता मे यौ। कुर्ता तऽ खोलि कऽ दलाने मे राखि देलियै। की कहब, आब समझी भए कऽ टोल पर घुमै छियै। हे, गरम लागैया ने। तऽ रहै छह ने। नहि छै कोइ, चलि गेलै दोसर। घर लगल यऽ, नहि देखै छियै बलो से बल कोइ यौ रहबे नहि फाट करैया। मे नहि कोइ छै। नहि छै कोइ। की करबै सर, आब केना हेतै? हम की कहलहुँ समझी? की? राति होबे तऽ साँझमे चलबे करतै हँ चौक से पर। चलतै। अहाँ निफिकिर से रहू। हँ। आ साँझमे फेर घरोमे लेने छियै 1 किलो। से तऽ लागलकै। हँ। अहाँके जना के देखलियै हम, लाग लए के हम एलै। की कहै छी? की? एहिठामसँ चुपै चाप चलू चौरी। हँ। धानो देख लेबै आ जनो तऽ नहिए भेलै, खेतो कहै छियै देखबै ओ लमका बला। आ कनि कला अपनो आरके आइ खेतमे छछकियो लेबै, दू चारि पाइ कमा लेबै यौ। हमरा बान्हि पर चढ़बै छियै? म बान्हि पर की चढ़ेलहुँ यौ? 9 बरस भेलै धानक खेतमे धसला। अहाँ नौ तऽ बरस। दबाइ दै छियै ने। दबाइ नहि, ओ धसबे नहि करै छै। हम धान आड़ि पर जेबे नहि करै छी। आइ पर अहाँके चललो नहि से ने हैत। अहाँ कमायब आ हम आड़ि पर बैठ कऽ खिसे कहबै? ताहिसँ नहि ने हेतै। चलू लाते ने, जाबऽ धरि अहाँ रहबै ने ताबऽ धरि हम रहब, चलू। हेतै, चलू ने बाहर। जाबऽ धरि हम रहबै हँ ताबऽ। आ ई कोन भात करै छी आगुए मे धोती के? टोक मारै छियै। की टोक मारबै और बानी पकड़बै? नीक नीक बात विचार से नहि करै छियै। अस्थिर रजा पिछड़ि जेबै अहाँ छियै। नहि नहि, फिचड़बै नहि। अहाँ चश्मा लगेने छियै, 72 कोस सुझैया हमरा। ए, ई देखै छियै ने? ए बाटी। हँ। ई एबरी धरि पकड़लियै। नहि, बढ़िआँ केलियै, घर लगमे रहै, लए लेलियै, ठीक केलियै। 7-8 लाख रुपैआ पड़लै। से तऽ पड़ले हैत। आरो नहि छै यौ, खाली दुइ भाय ई जीरो बोथारू छै। हम की कहलू? की? एहि ठिनसँ भिरू नहि एना बात है, दुनू गोरे दू पाइ लगा देबै तहीमे भए जेतै। छोड़ि दियौ समझ, हम चलि जाइ छी घर। फेर ओने माछ छोड़ि दियौ, ओ काल्हि पठा देबै हमरा तरकारी, धिया पुता हेतै ने, काल्हि पठा देबै। हे यौ, आब फेर जेबै। तब अहाँ शुरू करू। रहू ने, कहै छी ओ ने कतऽ है, जाइ तेरी छी। के नहि, हमरा खेतमे नहि धसाउ ने। अरे पर रहू ने अहाँ। देखलियै हमरा कहियो अहूँ गेलियै हमरा लग, देखलियै 10 दिन रहलियै। से तऽ नहि, लेकिन कनियो कला कमसँ कम छछकि जेबै ने, धमसूरे हेतै आओर की छै यौ? हँ तऽ से बरू भए सकै आ धोती एकेटा लाबने छियै। आओर छै ने घरमे। अहाँ वाला छै ने। ए, लिअ, ठीके छै। बैठैके कोन छै, नोहरिए के एकदम से मारि देबै टांग। जे ने करियौ अहाँ। आ की करबै, धियो पुतो छछकि देब। छछकऽ पड़त ने। लिअ। ई कोन भाँज करै छी? कहलियै छछकि देब। है तऽ सबटा नोकसाने करबै अहाँ यौ, हाथिये जकाँ बैठ गेलियै, पारा जकाँ लेट। अहाँ कहलियै छछकि देब तऽ छछकि दै छी। नीकसँ बैठू ने जन। हे तेरी, तू तोड़ि देलकै धान। उठू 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 अहाँ। उठबो करब अहाँ बुता? से तऽ नहि उठबै, अपने जोर करू ने यौ, अपने से जोर करू। हैत, ई ई हेतै, ई टूटि गेलै, ई हेतै? नहि हेतै, एहिके तऽ आड़ि के तऽ अहीं रहू। हँ तऽ से हेतै। हँ, ओना आड़ि के तऽ अहीं रहू। हेतै, सुखले तऽ छै, बैठ कऽ घसू जे ने। ने कराबी अहाँ। देखियौ तऽ, कहै छै धियो पुतो तऽ है कने छी यौ। अहाँ अहाँ आड़ि के तऽ उदार नहि यौ। एकदम से कहै छियै, नहि चलि जेबै तऽ कोनो बात नहि छै, उखाड़ेके टूटि जेतै घर तऽ। हँ, उखाड़े के नहि ने छै कोनो बात। मनुष्य गण भए जेतै ने। हँ हँ, भए गेल। धान नहि उखाड़ यौ। हे बाबू। तेरी भला कना तना। बाबू। हे यौ, ओने रहू ने। कतऽ जाइ छियै? सोझ भए कऽ चलू ने, हमरा लिए। छोड़ि दै छियै ओते। लिअ लिअ लिअ, बैठू बैठू बैठू। धोती समटू ने क्या खींच दा धौ रह दियौ ने नहीं बात सब ए तेरी के नहि तन रह ने दियौ हाल लगै छै यौ बाबू या सब करम करे ले रह गेल हट कहलिए बना देले कनिया के कहलिए बाबू या सब भूखा करम छै। करे ले रह गेल क्या रे बुढ़बो असगरुए छै की करबी बाबू एना होइ छै सब नीके गप दुनू न थर कर राखि के ने काम करऽ पड़तो हमहूँ रहबै लफे शूटिंग मे हीरो पनिये मे तों रो देखली 9 बरस से हमरा कहियो तोरा छूटि गेल छै हम बीस बुझै आबै छै यौ कते लेलियै तब किलो रे डाँर तोड़ना जाइ छै अखनी मौस लए कऽ आबिते छियै हम भरखा लाभ लहै एको किलो 1.5 किलो लए लेलियै नाम पर यहाँ नाम भए पर लए जायत लेलियै ने आब की हैत आ नहि हैत था नहि कुछो नहि हेतै छोड़ि दियौ बढ़िया सब छोड़ दी छोड़। कमन कमन यहाँ आयल कता कमन हे तेरी गई तऽ ओ नहि माथा चलि जाइ छै चाप नहि चुप नहि बाबू जब अलिया खड़ राखू ओहि के तऽ आब हैया कहियौ की करबै ओ छूटि गेल छै तऽ धाने नहि उखड़ल। हैया राखू ओठा लगाउ कोइट ना ओठा गा उ ए राखू ने खड़ ओहि के तायो और छियै ई नहि देखै छियै देखतियै तऽ चश्मा लगल से देखतियै तऽ देखबे ने करतियै हमरा विचार से एकरा नहीं कथी लए लाभ लिए से कहू तऽ ना ना कमा के जेबै तऽ हैं? नुकसान करेबै हँ कमा के जेबै आइ। कोनो जरूरी ना नहि ना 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 हे तऽ कहै- कमा कमा के जेबै पकड़ा न हो तब हलिया ले राखू ओहि नहि के तऽ। समरतै देखा है की खेल के फेर उखाड़ लगे धाने ओकरा जहाँ तेरी सोचतै के सएह ने उखाड़तै आँखि कमजोर छै 3 बेर लहान एकरा गेलियै छोड़ो आब देखै छियै आब तऽ और ने देखऽ लगलियै बात ने बुझै कमेबै तब ने जेबै हँ हे भेल हे फेर ई की उखाड़ लेलियै फेर यौ हलिए खड़ राखू आब हैया कह आब इहो पर काम नहि चलै छै तऽ कोन भाँज हम करबै खड़ राखू ने लए कऽ चलू ने जाउ खड़ ने नहि छियै महाराज दारू न हु नहि तऽ खड़ राखू ने खड़ छियै उ कथी छियै छोड़ दे नहि उखाड़। नहि नहि कने तोरा और नहीं, कमे आब नहीं नहि नहि कमेबै बाबू, तब जेबै नहीं, आब हे कमेबै कने रहू ने। कने और बाबू कमेबै हँ पाइ लगा लिअ हम वएह गप कहै छौ फरक पाइ। फरक कए कऽ राखि देबै हँ वएह हे तऽ तोरा जे जे मन हेतौ ने रे चूड़ा की भुजा भुजि आइ देबै। दिन से जे फेर तोहर ससुर को धान कमा तऽ बढ़िएँ फेर से कमा दे। वएह द्वारा बढ़िएँ से कमा दे ने उखाड़ कमा दे बाबू हम रह न रे बहुत तू फरक कए के राखता छोड़ ने दियौ यौ, हम रहू ने नहि- पाइ लगेबै हम तब जेबै। छोड़ जोड़ै छियै तेरी भला केना कहूँ हाथी हलिया जकाँ। राखू फेर वएह काम केलकै हम की करबै तऽ पाइ नहि लगेबै नहि लगेबै सरकार अपने चलियौ खेबै नहि नहि कमेबै तब जेबै कहै छी आब नहि नहि कमेबै हँ, तेना नहि हेतै यौ केना करबै हौ बा है आरि कथा रहिए गेलै छोड़ हलिया हलिया राखू ई तऽ हमरो पागल बना देतै आब कोन भाँज की हम भेल तऽ पाइ लगा देबै तब ने जेबै तऽ चलू कनिए रहलै आब जे करबै हँ पाइ लगेबै तब ने तऽ कमाउ ने तऽ हमरा बुते आब नहि सपरत नहि नहि पाइ लगा दै छी ओ तऽ अहाँ पातरे केने चलि जेबै तऽ फेर रहतै की हे मही फेर लाबबै हमरा धान कमबै लए आइ दिन कहै छी कान पकड़लहुँ आ कान फेर लाबबै? जोड़ै छी आइ जे कहि देलहुँ ओकरा धए दियौ जे ठाढ़ हेतै कि नहि कहै छी धान कमायल नहि होइ छै हम 10 बरस अपना खेत मे गेबे ने केलियै राखू यऽ। एकरा दियौ रे आ कहा धान कमबै छै क्या धान देलकै हौ बाप कमा दै छी के नहि तोरा नहि आब नहि कमेबै जे आँय? भेल भए गेलै आब नहि लोगो देखतै चौरी लोग की देखतै लोग तऽ जे देखै के छै देखिए लेलकै जे समधी से अहाँ धान कमबै छी चलू नहि कमेबै छोड़ि दियौ ने जलखै एलै ताबत खाइए लै छै खेबो ने की कते खेबै कमेला अखनी तऽ शुरुए केलिए है जा ना तोरो बाबू के देख लेलियै तोरो बाबू के देख लेलियै आंगने मे खेतै चल चलू सब दियौ नहा कऽ कहै छियै धान कमा दै छी तबो ने कमबऽ दैया नहि कमेबै कहाँ ने चलि जेतै चल कथी लए जेबै नहि कमेबै तब ने जेबै आब जलखै नहि कमेबै। जलखै एबे केलै तकर बादे कोनो बात हे हेतै। भगवान हे छोड़ू कम मत दियौ ने यौ कम मत दियौ ने राखू ने कता खड़बै कता देखै छी कोन दशा करे बाबू जाय ई धान के जे लोग खा रहे छ हे देख, कथी छियै एगो आदमी छियै कि की छियै हे यौ समझी बाबू हे रुकू ने चलो ना हे तोरी के अहाँ रुकू ने यौ हे उखाड़ि लेलकै देखू अहाँ ओने खड़ हैया राखू ने ओने खड़ राखू देखी की करै छी खड़ तऽ हे ई छियै ई नहि छियै आ लाट में उखाड़ि जाइ छै ओकरा की करबै हम ओहिना दोगे दोगे तब हाथ अहाँ जलखै खाउ बाबू ने कनि खा लत ना हँ तब राख ने कन्या बाबू कह नहि हे हे नहि सुनू नहि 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 समझी अहाँ आब हम कान पकड़ै छी हम धान नहि कमेबै नहि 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 हेते हे तेरी कनि एना कहीं मनुष्य के लैया कहै छी धान कमबऽ दिअ तऽ एना कहीं मनुष्य के हाथिये लैया जकाँ झड़ि दै छै गे हे सुनू खा लिअ नाश्ता नहि तऽ चलू नहा लेब अहाँ सुति रहब हम असगरे कमेबै आइ दिन से फेर लाबै धान कहियो कमबै ने हम कहै छी ने काब कल जोड़ै छी छोड़ि ने दियौ ई हाथी जकाँ हम धान यदि पहिले गेल तऽ कहता एकोटा धान यदि एहिना खड़ा रहि गेल तऽ फेर अहाँ कहब ई बिना पैसा के काम कहलियै भए जेतै तखनी हमरा क्षति कर के कहल का हमरा कमा कमा ला लगलो हैया कह ने तोहर बाबू बड़ी दिमाग लगेलक ओकरो से दिमाग हमरा कम नहि छै कहलकै कि जे रहू ने जल जल नहि आसन खेबै करै छी। कथी नहि यौ अहाँ एहिना खाय वला रहलै। चलू छोड़ि दियौ नहि अहाँ खायब। एहिना खाय वला रहलै। देखियौ, चलो हमरा विदा किया ले, उठा ले, सब। बाबू सुन के हँ दिमाग लगबै। की भेलो? देखै केहन भैंस लेट छै, ओकरा बुझै छै काम करे के नहि मन छै, तऽ कथी लाभ एतना? हम बुझने रहितियै भैंस लेट छै तऽ हम कम से कम हमरा से कलैतियै। पूछ लेबाक चाही ने तोरा। देख आरि पता नहि गेली आरि के पीसी माल उठा देने ओ छै। जो केला देने तऽ ओहो थोकचा भए गेलै छै। केना के ओते भारी भए गेलै था। चल समझी। तब तब एकोटा धान हेतै उठना जेतै तोरा। केना के तऽ पड़े जकाँ लेट मारि देलकै ओही दिना। समझी? हाँ। कनी खाना खा लिअ तऽ। खाना नहि खायब, अहाँ खा लिअ। आ दिए तोरी खाना अहाँ भाला खा तऽ लिअ। ओकरो नुकसान कए देलकै। खाना। हेयौ आखिर तऽ वएह ने खा ई पड़ल। खाना बना के लाबले कि पैखाना? आना। खाना के पैखाना कहै छै, आदमी छै कि जानवर? खाना। काल्हि से की खेबै वएह पैखाने? एहिठिना तऽ 1 मिनट के लेल हम नहि रहब। नहि रहबै सरकार पढ़ियो अपने हम थारी लोटा। हेयौ कहै छी हम। अरे बाप रे, अहाँ चलू ने। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम दसन। नमस्कार, हम रामचंद्र। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर जरूर करबै। अहाँ लाइक कर दे आ शेयर सहित करब आ कमेंट लिखे ले नहि बिसरब। बिसरब नहि। जी नमस्कार। धोती झाड़ि कऽ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।